साई गलती करतै तऽ मारबे करबै। चल नीक नहि चलतै तऽ। बोलिए तो कहीं के गलती है। काका हाँ। केतनो गलती करते से तो मारता है, मुंगरी से मारता है, नहि, चुम्मा पेड़ लेतै से मारता है, साई के। कनि कहक तो। तो बलगर है तो उ तो मारबे करत। सएह देखो, रात के हमरा नहीं सुते दे अपना ना। कहू तो। जे नहीं ते जाइ छी तऽ नहीं ते हियर लग मारि के भगा दे। ओ। आ खाय ला कहै छी, खाय ला दे से ओ खाय ला नहीं देता। नहीं देता। खाना अपने से परेस के खाय ला बैसे छी कि सेहो थारी छीन ले लग से। कहीं दोसर मर्दावा के रखने होता। अब पता नहीं जाए कौन मौगी के। नहीं तो बढ़िया नहीं है तो चूड़ा ओकरा मुंगरी लऽ कऽ। ओ मारिए केना। बे देख नहीं जीते छह। ओ अब ओकरा से हम जीतब। आँय? ओ। ओकरा से हम जीतब। हाँ, से तो हम मोटगर। तेहन धकरी मौगी खा खा के मोटायल जाय है कन दिन पर दिन। तो थोड़े दिन बेला दऽ घर। हमरा नाम है जस नहीं लय काका। हाँ। हम केना रहू, हम गाँव में नहीं रहू से नहीं जाए। बाप माय के नहीं देखल है कहियो? नहीं देखै छल तें तोरो पड़ैया। ओ के कोन करम केलू हो? ओ कोन करम केलू से बियाह केलू हो? हाँ, माय बाप के नहीं देखना ताहि दुआरे बहुओ पीटैया। देखा काका, तू एना कर, हमरा सबके फैसला कऽ दे। ठीक हमरा है। दुनू प्राणी में फैसला करवा दे। हाँ। या तो वह मौगी रहे या हम ही रहू। ठीक है, हम कह देबै। नहीं रहते एक में तो नहीं रहू। हाँ। देखी देखी कहाँ कहाँ ने खोजलिया यहाँ पर के बैठल देखला कहाँ के सका, देख जा। कहीं के। बत्ती लके। देख। देखा काका, देखा जा, देख, देखला। बलगर है तोरा से ना। देखा के बत्ती लके से आयल है मारे ले हमरा। त नुका छै केना निनिया ना। किया यो? किया? किया के? तू की बुझै छी? आँय? आ की बुझै छी? आ की बुझै छी जे चलि आयल? कते देखा काका, कनि कहक ने तू। कते बतियाइ छलै यहाँ पर आके? ककर खिस्सा? हम अपन दुख दुखनामा बतेलहुँ। बाप रे, बड़ा दुखनामा हो गेलै। दुख देलकै एकरा। कहाँ दुन नहि करे जे। चुप गे, चुप चुप। गे कथी? चुप गे कथी? चुप ना। चुप सात ना। सात गो यार के रखने छै भतार सबके। अस्सा के कोनो माने दान नहि। अहाँ देखलियै 7 गो भतार के रखले छै तऽ अहाँ देख लेलियै। हाँ गे, ओनाहिते जाइ छी तू छिछियाइ लए गाछी बिरछी। का छिछियाइ लए जाइ छी? छिछियाइ लए ओनाहिते जाइ पूर्ति छी। करै छी घर में। हाँ। केना ने पूर्ति करै छी तऽ घरे में रहती रह। हाँ, हाँ। छिछियाइ लए। कि अब जाइ छी झूठे के हसुआ नहि तऽ एगो लगा लऽ कऽ चलि जाइ छी किया जाइ छिछियाइ दै छी? लए। किया जाइ दै छी तऽ? नहि जाइ दू ने, हानि छिछियाइ लगतै। लए जेता। किया मर्दा जाइ दै बाहर से हाँ, हाँ, रे, कहीं ही के, कर ले। ही करै छी। सब कुछ पूर्ति देबै घर में तऽ किया जेतै बेटी पुतोह बाहर घर से? मर्दाबा सब रखने है हौ, मर्दाबा सब। हाँ, तऽ एकरा मर्दाबा पहिले सब। बाप के बजाउ ने तऽ। अकर बाप की हेतै? उहो बेला जा है करोते। ओ, तब की करबह? बेला जा खाली हमरा पर में हेतै ना। ओ। देखते हर हरा के पिट पिटाबै लगतै। हाँ, ताजो नहीं लगी जेना लगे हमर बाप बाप अइतै भाई तऽ मिठाई लेके अइतै खियैतै गरमे गरम। हाँ गे, हमरा के खिया? खो ना तोरा सिहंता हाँ, लागल खेबै ओकर। नहि हम। खो। खेबै नहि, अहाँ चल जो खिया। नहिरा, अच्छा, नहिरा। बैठू नेलाल, सुनिला बैठ, हाँ, बैठू अहाँके हम कह दै छी। की दिक्कत होइए अहाँके? की दिक्कत छै पुछियौ ने हुनका से। की कोइ दिक्कत हम छै? सब चीज देबे करै छियै। कुछो नहि दै छै। साबुन ला मांगै छै तऽ चार चोटी के मारि मारि। सरफ कहै छै तऽ आनि के दै ला तऽ नहि दै। 4 दिन से नहाय कपड़ा लत्ता नहि खींचले छी, रखल है सब बाथरूम में कपड़ा। अब तू यहाँ कहा काका, आइ ई खाय ला नहि हमरा परसि के देलकै। आइ अब मान ले हम अपने हम परसि के लऽ लेलियै तऽ ओकरा छिनबक चाही थारी। हाँ तऽ छिनबै नहि, ला के देतियै रहा तऽ बना के देती रहा तऽ खैती रहा तऽ एगो बात छजबो करत रहा। आ ला के नहि अब देबै सोच रहा खैबै तऽ छिनबै ओना नहि। कुत्तो के लोग करे है कौन? कुत्तो के लोग करे है कौन? आगे से रोटी छीन के भाग जाए है कौन? कुत्ता के करे है? खियाबै, अहाँ के नहि खियाएब। ऐ बुझलु? कुत्ता सब बेहतर हमरा कह देलक ई मौगी। अपन चाल नहि बोले छै कि हमर चाल खराब है। अब कनि तू यहाँ फैसला कर, अब तोरे हाथ में है सबटा। की करे चाहे छी आप? हुनके से पुछियो की कर। हम तो तोरा बताइए देलिया सबटा बात। हाँ। अब ओइ आब तऽ मौगी के सामने ने बात होय आब न। हाँ, हाँ, में ला के नहीं देते सीधा पानी। हाँ है करिया ई बनवा उ बनवा नहीं ला के देथिन। कुछो नहीं लावे छै, बस भोरे भोरे उठे है दतमन ले ले मुंह में चल जाए। अब छौ मौगी पूछाक सब न बतियाए कक्का, ला। पूछाक न कमा के के दे हो? कमा के हाँ। बताई है। ओहे में माय बाप भेजे त खाइ छी। पूछ बड़ा रहा, कमा देख के रहा। खाइ है। देख खेती जाक बाड़ी ना। से चाउर गहूम सब भेज दे त खाइ। आइ काल्हि के मौगिए सब तेहने होय है कहाँ। हाँ। से कमे लगतै के मोजरे नै। अब भे बाप कनि भेज नहीं देलक, एक बोरा चाउर नहीं दऽ देलक तऽ भैये बाप के ना। साय कमा ओहिमे के फूट मोहन भऽ पीट गेल। देलकै, फूट मरैया भऽ में गेल। रखले छी से नै कहै छी। ओहिमे फूट भऽ गेल। हाँ। रहिती रहा महल पीती रहा तऽ एगो बात झोपड़ी बनेले छी आ रहै छी देन आब हमर कनि- माय बाप के काका तऽ माय बाप ना कहलक झोपड़ी वाला हम्म फुतानी देखियौ ने आँय? खाली। कऽ देतै महल खोजि के तऽ महल केना खोजतै रे कऽ देतै 75 से कऽ हाँ। देतै एकरा जानती रहा तो अखनिए चल जैती रहा नहीं देख चलि जो ना गई चलि जो चल जो आप कहाँ जाइए रहिहे भतार सबके लऽ के, आप जो। कहाँ जेबै ये ई तऽ हमरे घर है अहाँ के भगा दे हम ही रहबै देखबै ना देख लह कहे हमरे घर है तऽ एते सोचते तऽ से के मारबे करतै कनिका हक साई गलती करतै तऽ मरबे करबै चल नीक नहीं चलतै तऽ गलती आया तो कहीं के गलती है काका हाँ। कितनो गलती करते से तो मारता है मुंगरी से मारता है नहीं चुम्मा पेड़ लेतै से मारता है साई के। कनिका हक तो तो बलगर है तो उ तो मारबे करत कनिका हक समझा दहक ओकरा हाँ हिनका नहीं समझैते हमरे समझैते खाली ई मारे है घरे घरे नहीं मारते नहीं ता दुलार करते हिनका शौक से जे बोले है जे लाजो नहीं लगे बेशर्मा के कहक ना काका तू कहक ना तो एकरा मारै छियै कथी ले मारबै नहीं गलती करते तऽ नहीं मारबै छोड़ देबै की कोई सब तो अहीं के गलती माने कहै है घर में ये ये वार्ड नंबर ये वार्ड नंबर ये नहीं यौ ये वार्ड नंबर सुनू सुनू कनिया झगड़ा झाटी नहीं करब मिलजुल के रहब ओ दियादनियो आ रहते है आदत रहत ओहो सीखत काका, कोन चीज में कमी केने छी एकरा आय खेनाइ में कि पहिरनाइ में कि ओढ़नाइ में कथी में की? दिक्कत की केने छी दिक्कत दैया कुठन बाबूजी आइ हम कहै छियै कि आलू कोबी ला देथिन हम सब्जी बना के खेबै सब दिन की करै छै उ साग उठा के ले आबे है बथुआ के हो उ खेबै तऽ हमरा देह बनतै अहाँ नहिये कहियौ बन। ई बोहा के पोता के कहै छै मीट मछली लाबला से नहि ला के दै छै देखलक देखलक हर लबज पर गायरे खाली है का नहि गाड़ी नहि देतै अरे झगड़ा झाटी मिल के रहब तऽ ऐसे बुआ तो माछ मछली किया नहीं आनि के दीबी काका काका वही में जे है देखा। से कमाइ छै कमाई हेतै तब न हो कमाइ नहि साग होइ आनै छै, छह दू कमाइ पाइ नहि लगतै हइ। वही में भूल नहि गेलै कमाई देहमे। नहीं होय है तऽ हम की करिए साग ला पाइ होय ओहि में दूगो रुपया आर मिला दिह हमर तऽ माय रोज रोज कहलकै कहते माछे मीट खायब से बनतै सुनथिन ना बाबूजी कि हमर 30 माय दिन में कहलकै एक कि दिन ना किलो खाए ससुराल में तऽ। जाइए तऽ मीठ मछली खाइए तऽ मोताइए आर तऽ यहाँ सुखिए गेली लकड़ी हो गेली देखलक आ साग दिन राति लियाबे है साग रोटी खाइ तऽ साग भात काका खैतै एकर माय बाप चस्किने है हाँ। एकर माय बाप अच्छा ठीक है माछ मछली आनि के अहाँ देबै आ मिलजुल के रहब झगड़ा झाटी नहि करब लोग स्याक मारे है का आय, नहि साय के नहि नहि मारे सएह के नहि मारियौ ई उचित का है काका नहि साय गलती लोको कर सब देखते तऽ की कहते आय साय गलती करतै आ तऽ अकरे मारतै। सिखल सिखल ई अकरे सिखल सिखल लोको सब सीख जेते हँ आ सब अपन अपन स्या के खाली मारते मारतै की उचित कह छिया कि नहीं हँ ठीके अच्छा झगड़ा झाटी नहि करू जाउ मिलजुल के बुआ माछ मछली आनि के दीह ठीक है काका हाँ, तू जाओ। कहै समझा छह देथिन अच्छा से हँ खाली एकरा समझा दह खाली हमरा मारे नहीं हाँ ठीक माछ मछली आनि के मिलजुल के रहिह नहि कुछ कहता जा